जय मिथिला। प्रणाम सब गोटे के मिथिला किचन में स्वागत है अहाँ सबके। आइ अहाँ सब ला बनाबऽ जा रहल छी लहसुनी पराठा। लच्छेदार पराठा होइ छै, बहुत स्वादिष्ट। गहूम के आटा से बनल जाइ छै ई पराठा। ई पराठा के गार्लिक बटर पराठा सेहो कहल जाइ छै। पराठा के लेल हम गहूम के आटा 2 कप लेलहुँ हैं। यदि मैदा नहियो देबै तो गहूम के आटा से बहुत नीक पराठा बनत, तो हम गहूम के आटा से पराठा बना रहल छी। 1/2 चम्मच नून देलहुँ हैं, 2 चम्मच रिफाइन के तेल देलहुँ हैं। अहाँ एहि जगह में घियो लऽ सकै छियै। आ सबके बढ़िआँ से एक बेर खूब मिला लेबै, जैसे कि तेल जे छै आटा में बढ़िआँ से मिल जाए। आ तऽ हम सुसुम पानि 1 कप लेने छी। कनि कनि पानि दऽ कऽ अपना सबके मुलायम आटा सननाइ छै। आटा बेसी कड़ा नहि सानबै, जेना अपना सब रोटीके लेल आटा सानै छियै तहिना कऽ ई आटाके सननाइ छै। आटा सानि कऽ बढ़िआँसँ कनि तेल लगा कऽ आ झाँपि कऽ 10 मिनटके लेल राखि दै छियै। इम्हर मसाला तैयार कऽ लै छी। ओहिके लेल हम 3 चम्मच बटर लेलहुँ हेँ आ 2टा लहसुनके छील कऽ थकुचि लेने छलहुँ हेँ। किछु कस्तूरी मेथी लेलहुँ हेँ, 1 चम्मच अछि, आ कूटल लाल मिर्च पाउडर। ई कूटल अछि, सौंस मिरचाइके कूटल छै। आ 1/2 चम्मच नून। सबके एकठाम दऽ कऽ एकरा बढ़िआँसँ पहिले मिला लेबै। मिला कऽ राखि लेबै एकरा। दस मिनट आटोके भऽ गेल छलै, एकरा निकालि लै छी आ गोली काटि लै छी। अपना सबके बेसी पातर आ न बेसी मोट पराठा बनेनाइ। के गोली पहिले काटि कऽ निकालि लेब। पैरथन लगेबे बढ़िआँसँ, तऽ हम पहिले बेल लै छी। गोल कऽ कऽ बेल लेबाक छै। लहसुन बटर के पेस्ट जे छलै से चारो तरफ लगा देबाक छै खूब बढ़िआँसँ। ई नहि जे कतहु मोट हुए आ कतहु पातर हुए, से नहि। ओकरा दऽ कऽ पहिले आ खूब चम्मचके सहायतासँ खूब बढ़िआँसँ पहिले मिला लेबै। पराठाके मोड़ैके लेल एक कोना उठेबै, एक कोनाके ऊपर उठा कऽ नीचासँ दबा देबै, फेर उठेबै, फेर ओकर ऊपरमे राखि कऽ फेर दबा देबै। जेनाकि अपना सब बचपनमे पंखा बनाबै छलियै कागजके, हाथमे एना कऽ मोड़ि कऽ नीचा ऊपर कऽ कऽ मोड़ि कऽ तहिना बनेबाक छै। सेम जेना पंखा बनै छलै तहिने बना कऽ एकरा बीच बीचमे दबेने जेबै। बेसी जोरसँ नहि दबेना छै, कनि कनि। आ ऊपरसँ कनि आर जे लहसुनके पेस्ट लगा देलहुँ हेँ। एक कोना पकड़ि कऽ बीचमे आङ्गुर राखब, दोसर हाथसँ घुमैते जेना अपना सब खोपा बान्है छी ओहि हिसाबसँ घुमैते नीचासँ दऽ कऽ ओकरा दाबि देबै एहि तरहसँ। देखियौ दुनू तरफसँ की भऽ गेल। आ कनि पैरथन लगैबते, किया तऽ एहिमे बटर लागल अछि तऽ बेसी सटत, तऽ पैरथन लगैबते बेलैके छै। बेलै कालमे हल्का हाथसँ बेलबाक छै, नहि तऽ ई परत सब जे छै जल्दी जल्दी निकलि जायत। एकदम हल्का हल्का हाथे एकरा गोल कऽ कऽ बेलबाक छै, किया तऽ ई रोटी जकाँ अपने मने नहि घूमत। एकरा बेलनाके अपने घुमाबऽ पड़त अपना सबके, आओर एकदम सावधानीसँ उठाबऽ पड़त। है देखियौ परतो सब खूब एखनेसँ बुझाए लागल खूब बढ़िआँ। अहिना कऽ कऽ सबटा बाकियोके अहिना कऽ बेल कऽ पराठा बना लेबाक छै। अहिना ऊपर नीचा कऽ कऽ एकदम याद करब कि पंखा केना बनाबै छलहुँ तहिना कऽ बनबिते कनि कनि कऽ दबबिते। एहि तरीकासँ सब पराठाके बेलबाक छै। एकटा पेन गरम कऽ कऽ पराठाके सेकनाइ छै। हाफ चम्मच घी एहिमे हम देलहुँ हेँ, बेसी घीके आवश्यकता एहिमे नहि पड़त, किया तऽ बटर पहिलेसँ अछि पराठामे। तऽ मध्यम आँचमे खूब बढ़िआँसँ सेकबाक छै दुनू तरफ। बेसी आँच देबै तऽ ई जरि जायत आ कनि मोट अछि अपना सबके पराठा, ताहि लऽ कऽ एना कऽ सावधानीसँ पलटा लेलहुँ हेँ। आँचके मध्यम रखने छी एखन, बेसी घी तेल एहिमे नहि देबाक छै, किया तऽ पहिलेसँ अपना सब लहसुनमे बटर लगा कऽ देने छियै। दुनू तरफ पराठा सेकैमे 3 से 4 मिनट लागत मध्यम आँच पर। अपना अहिना कऽ सबटा पराठा बना कऽ निकालि लेब। कम घी दऽ दऽ कऽ बढ़िआँसँ दुनू तरफ सेक कऽ सब पराठा बना कऽ निकालि लेब। देखियौ कते परतदार लच्छा पराठा बनि कऽ तैयार भऽ गेल। एकर भीतरमे लहसुन आ बटर मिरचाइ जे छै से पराठाके स्वाद दुगुना बढ़ा दै छै। तऽ एहि तरहसँ पराठा सब बना कऽ खाउ अपन मनपसन्द चटनी दही अचारके संगमे। हमरा उम्मीद यऽ अहाँ सबके ई पराठा बहुत पसन्द आयत। आ अहाँ सबके केहन लागल समय एक बेर लाइक कमेंट जरूर करब, आर भऽ सकै तऽ हमर मिथिला किचनके अहाँ सब शेयर जरूर करी। स्वस्थ रहू, सुरक्षित रहू, सब गोटे अपन घर पे रहू। जय मिथिला, जय मैथिल।